बरिहारपुर वाली छथिन ना, हुनकर ममियौत बहिन के बेटा के बुझे बियाह छै। हाँ छोड़ ना, अपना से ही करक छै। ठीक है, चल ना, कते टाइम लगतो तोरा आय? देखी तो कनी बेसी नहीं तैयार हो भेल लागे छै ना। ठीक छौ, चल जल्दी, क्यों नहीं तोरा देखे वाला, चल। हे देखी ना कते सुंदर हॉल छै। हाँ बस 2 मिनट स्नैप डाल रहल छी। मम्मी बाजार रहल छौ, बालकनी संगे स्टेज पर जाकर फोटो खिंचावे जाए के छौ तोरा? नहीं हमरा नहीं जाए के, हम कॉन्शियस हो जाए छै स्टेज पर जाकर। तू जो ना। नहीं नहीं, हमर मुंह देखने, हम नहीं जाए स्टेज पर। चल चल अपना हमर फट के भूखो लाग गेल। त अपन सब के इतना कथी काज छौ, चल चल के सबटा स्टार्टर ट्राई करे के। चल चल चल। पानीपुरी वाला स्टॉल खुजल छै। चल चल, ई पानीपुरी केहनो दन के नहीं रे यार, ई स्टार्टर सब सच्चे यार। ई चाउमीन तैयो ठीक छै, चाउमीने खा के पेट भरि लेबा के। आइ काल्हि के लड़की हो चाउमीने खा के बिगड़ि रहल छै। ई तोहर कक्का लगथुन, गोर लगी। गोर लागी छै। गोर लागी छै। ई तोहर दाई लगथुन, गोर लगी। गोर लागी छै। ई तोहर भैया लगथुन, गोर लगी। गोर लागी छै। भेला चल ना कतौ कुर्सी ढूंढ बैसै छियै। हे देखी ना लड़का कते सुंदर छै, हमरे देख रहल लागे। ओ लड़का छुछुनरा सन के तो देखाय छै, तोरा नहीं देख रहल छौ, पाछू से अपन बहिन के बजा रहल छै। अरे नहीं वो लड़का नहीं, दोसर लड़का चलि गेलै, हमरा देखे। तू केहन कुइर छै, ककरो देखैत रहै छी। हे ई वाला पोज, ई ई बैकग्राउंड पे, ई बैकग्राउंड। अच्छा चल चल चल, बूमरैंग। पे फोटो लिया, फुल नहीं लिया, पोज करै छी। ठीक छै, उतर उतर उतर, कनी घुसब उतर घुसब। चल नीक नीक फोटो आबि गेल। चल चल, अपन से काज भऽ चल। चल चल चल।